रे उठ उठ चल बियाह शादी नहीं होतै अहाँ सब गीत गाओ चली हम सब चल। कोन ढंग का जान मोह में कपार झाड़ देबै हम। कहिए हर हर महादेव। दया मांगू गुरु जी सा सब गोरे सब गुरु भाई गुरु बहिन पूरा टोला में छलिए कहने तऽ सब गोरा अबे करतै, ओना लेट भऽ जेतै, ताहि दुआरे पहिले ही से शिव चर्चा करै छियै। कहियौ जाग जाग महादेव हो जागाब महादेव, देव हो जागाब महादेव। जा ए झुमकी भौजाई के बजे नहीं आउ ना, आबै छी जल्दी से बजे नहीं आ। सब गोरा के छलिया कहने देखियो माइक भऽ गेलै तऽ अपना से सुनबे करब ना, चर्चा कर के सब गोरा लोग ना चर्चा कर। देखियो भोला बाबा के एते शक्ति है जे काम नहीं हो होबा वाला यहाँ अपना गुरु मान लू, हाँ दया मांगू ओ दया देवे करथिन। अढरन ढरन है अढरन ढरन जगत के स्वामी, अढरन कहियो ना ढरन जगत के स्वामी ताई एलहुँ शरणा, आहे गुरु छोरा बनाई चरणा। भौजी चलू ना, लडुआ भैया हल्ला करे छै, चर्चा स्टार्ट भ गेलै। दूर हमरा जाय के मोने नहीं करे। चलू ना बजबै है। अच्छा ठीक है चल, तुम बुझा दो। चल चल सीज गेल अपन धीरे धीरे सिस्ते। गुरु या सब गुरु या प्रणाम प्रणाम गुरु बहिन। हे वैसा जा ना कथी मौगी में बैठे छा, वैसा जा। हाँ या बैठू अपना मौगी छा। शिव चर्चा छे हम केने बेसी ने बाज। हाँ कत लेट लागि गेल गुरु बहिन? दूर की कहै छी, हमर तऽ मोन टूटि गेल है। कथी भेलै से? झुमकी के बियाह नहीं देखे छी, झुमकी के बियाह कतौ लगबे नहीं करी, जतऽ ततऽ टूटि जाइ है। ककरा ककरा नहीं मानली हम, लेकिन कोई नहीं पूरा करे है, ताहि दुआरे मोन टूटि गेल, कतौ नहीं आबऽ जाय के मन करे। सौंसे से थाकल हारल छी ना तऽ नहि हम कहै छी अहाँके जे शिव गुरु के भक्त बनू। अखनी गुरुजी प्रगट हमरा अंगना में भेल छथिन, हुनका यहाँ अपना मन से मान दिया, देखियौ यूं के यूं भऽ जेतै। कहले तऽ केहन केहन के दया बान के दया कयने छथिन। सचो यो हाँ सचो मांगो ना। जय शिव गुरु, जय हो शिव गुरु। हे मांगिए। हम तऽ कहै छी हे शिव गुरु अहाँ छी दानी महादानी, सबके बात सुनै छी, हमर झुमकी के बियाह करा दू। हे हाँ। एही लगन में बियाह करा दू, आ हमर झुमकी के जे बियाह फिक्स भेलै हाँ। सबसे अलग हम अहाँके करबै, अहाँके चर्चा सबसे अलग कथी करबै पता है? हाँ। हमर झुमकी के बियाह जे फिक्स भऽ गेलै शिव गुरु तऽ स्वयंवरे पर हम शिव चर्चा करबै, स्वयंवरे पर माला फेर से पहिले। है केहन बात बजै छियै? ओहि सोमवार पर एते बरियतिया सब यहाँ शिव चर्चा करबै। नहीं नहीं आप कुछो कहू, जे गछि लेली से गछि लेली भऽ गेल। हाँ तऽ ठीके कहै है ना, सबसे अलग करती, कारण जे एकर झुमकियो तऽ अलग है। जय भऽ जेतै। कहियो कृपा करियौ हमरो देवा, दया करियौ गुरु देवा, कृपा करियौ गुरु देव, दया करियौ गुरु देव। एक आदमी के अहिना जे है से शिव चर्चा में सब गोरा अपन अपन मन के जे मन में भेल है, यहाँ सबके शिव गुरु शक्ति देने है, ये के के बाजू। आखी ओहि दिना लड़की देखे ला गेली तऽ की कहलकौ? रे सार अपने से 3 गिरा के आ लड़की रहो 5 हाथ के, ते तोरा तो छाटि देलकौ। छाटि देलकै? हाँ देख बीबी हमर बात सुन, कथी? तू बड़का लड़की के सपना देखना छोड़ दे। हाँ। तोरे हाइट के लड़की ताकऽ पड़तै की तब होतौ। तऽ जो न ताक न करबी? हाँ कऽ लेबी। रे की है सुन ना, हमार दीदी गांव में बिफी बेटा के लड़की है। हाँ हाँ तेरा भाई गोर लग छै, केना तो हमर जोगार चला न। तो चल ना, चल चल चल। तो हम केना दिए, तू दुनू कह देखे ला जोगार लड़की तो होती तो चल तू है। आ ठीक है हम चलै छी, खाइ दे चलै छी। आब ले तू टेंशन नहीं ले, लड़की भेट गेलै यदि पसंद पड़ली ना तो बात विचार फाइनल कर देबो। या या फूल भौजी के आज बड़का भारी काम भ गेलै गुरु बहिन। के कहू गुरु के देखियो केहन कृपा है, 2 गोला आदमी आयल है झुमकी के देख, झुमकी के देख कही एगो लड़की हमरा चाही छोटे खुटे, कहल के एकदम दौड़ के एलिए। छोटे खुटे? हाँ। जे जय हो गुरु महाराज। की करू दूरा पर चलू। शिव गुरु, हाँ हाँ, ल चलू ल चलू। बाप रे बाप, हमरा सुन लेकिन जे हम गछन छी से हम पूरा करबै। जय हो शिव गुरु की। रे विनोद, हम तो कहै छली कथी पीफी लागी लड़की नहीं भेटतै, भेट गेलै भगवान दया से। चल जेना होय बात फाइनल कर दे। से नमस्कार। नमस्कार। जा उ आदमी बैठ बैठू तऽ बैठ। नहीं, अहाँ बैसू ना, अहाँ बैसू ना। कहलियै कथी की केना है लड़का के बारे में से अहाँ कहियौ, आ जे अहाँ खोजे छलियै ततबे टा के लड़की हिनका हाँ घर में हे, न हम, नहीं दी। हम झूठ नहीं बाजब, एतनी टा हमर न नहीं दे। हाँ। अहाँ सबके इच्छा है तऽ करू देख कऽ, आ बाद में इन तोड़ब नहीं रिश्ता, कैलाकि बहुते जगह से मार खैने छी हम सब। हमरो भाई है ना से छोटे है की, तो दुनू के जोड़ी एकदम परफेक्ट मिलतै। जय शिव गुरु की जय। दान दहेज वाला जे बात होते ना अपना सब बाद में कर लेब, ई रिश्ता फाइनल कर दियो। देखियौ, हम अपन मन से घर के सामान सब देबै, लेकिन 1 टका रुपया नहीं देबै, कैलाकि हम दहेज के खिलाफ छी। आ एगो बात इहो है ताहि दुआरे। जे खून में खून मिल जाए तऽ खर्चा अहाँ दिस से भेलै एकरा दिस से भेलै, बात तऽ बराबरे बराबरे भेलै। सामान तामान कनि मनि दऽ देब जे हम सकबै। ठीक है ला, रिश्ता फाइनल बुझो। हाँ फाइनल फाइनले बुझू। बुझू। आ बात बाकी जे बात है ना विध व्यवहार के दिन फोन के, पर, फोन तो फोन पर कर देब। हाँ। हाँ ठीक है ठीक है। ला, बड़ा चाय खुशी पी कऽ जाउ ना। नहीं नहीं भेल, हम बहुत खुश छी, रिश्ता फाइनल हो गेलै ना, हो गेलै। चल लिए, नमस्ते नमस्ते। बाप रे भाई भाई, कहलियै अहाँ के शिव गुरु पर ध्यान रखियौ, बाबा, मन समानियौ। जय हो शिव की जय हो, बाप रे बाप। चलू। जनकपुर जनकपुर के यौ कते गीत गबने छी, भ गेलै, अब मला फेर करवाउ ना। ल कनिया ल ल उठू त। रे। पैसे के मन करे है की उठे के मन नहीं करे है। यौ ल हम मला फेर करबे हां जरे। तऽ मुँह देखने छी अपन एना। बड़ सुंदर छी। एक मिनट एक मिनट एक मिनट, हाँ। हम ऐसे कनी ऐसे जते एगो। अच्छा ऐसे बात है तो हम लगाओ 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 लगाओ। ए रुक पार्टनर, ले लो। हाँ रुक गा, हाय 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 रुक ता, हाय रुक। दर दर कथी भेलै? के छी अहाँ? कथी भेलै ये लड़वा? शांत रहू ना, अहाँ केना बिसरि गेलियै यार? कथी ये? भैया अहाँ केने रहे मानल या झुमकी के बियाह होते तब मंडपे पर लड़का सामने में शिव चर्चा करबै। गई माय की केना बिसरा गेल गे माय। भोला बाबा के ओना ने ठक चाही, जे विध कहने छै से करी। माइक लेने आ चल। कथी कथी? ए, हम नहि बुझलियै। एक मिनट आबै छी। बैठो ना, नहीं नहीं बैठो ना, नहीं, गीत है। पहिले माला फेर करवा दियौ न तो। तोरा छी, एक मिनट एक मिनट। होतै। माला फेर शादी सब चीज होत, चिंता नहीं करू, बैठू बैठ। बुआ। ई ले, ई ले। हाँ जल्दी से लऽ कऽ आउ। बैठ हाँ बैठल रह। लेने आओ जल्दी जल्दी से जाउ लहठ हमर कऽ लेब हबर हबर। बुआ लबै है। बच्चा मन चंगा तऽ कठौती में गंगा, बुझलियै? कतौ लोक कहली लू जाइए। या के आ बक्सा शांत रहू। या बक्सा तोरा। माला फेर भ जेतै दोसर। हेलो हेलो, हम शिष्य गुरु के शिव गुरु के हम शिष्य प्रणाम करै छी सब गुरु भाई गुरु बहना सबके। हाँ प्रणाम, हमरा तरफ से प्रणाम सब गोरा के। हाँ अखनी शिव जी के आगमन भेलनि गा तऽ हम सब शिव चर्चा करै छी। दूल्हा जूता खोल, सब गोरा जूता खोल। हे अहाँ सब कथी करै छी कहू त? जूता केना खोलतै? है केना करतै, केना ने खोलतै? ये बौआ ये कनि खोल दो है। हाँ तो हमरा मानता है कि हमर झुमके बौआ के बियाह होतै ना, हाँ। बियाह फिक्स भ जेतै तऽ हम स्वयंवरे पर शिव चर्चा करबै से। हाँ भोला बाबा के एते शक्ति है जे देखियौ बियाह भऽ गेलै। हाँ ओहि दुआरे कहले सब गोरा तैयारी भेलै। यो महाराज पहिले विवाह करबाउ ना, पूजा पाठ तऽ काल्हियो करबा लेब। से नहीं होतै। उठो सब। हे मरब लोटा कपारे हम झाड़ि देबा। माला फेर करवाउ ना तब कुछो करब। बैठू ना, कबुला है तऽ अहाँ बात नहि बुझै छियै। आँय बैठू ना कनिका। केहन बियाह जिंदगी में कभी देखने छलियै हम के? आब देख देखब तेहन पहिले कबुला होई। पहिले जे हम कबुला केने छी जे मानने छी हम उ पूरा करब। होबे करतै आँय, बियाह, अहाँ ओहने भऽ खुशी रहू। जैती, ओहने भऽ जैती। अहिया अहाँ सब जनै छी झुमकी के बियाह के लागि कते हमरा टेंशन भेलै। आँय कहू तऽ यहाँ टप टप केला बजै छी बीच केना में। केना बियाह फिक्स कोइ भेलै। के काली आधे घंटा कऽ लै छी बियाह आबै छी। फिक्स होय से पहिले कहती। बियाह फिक्स भेलै शिव गुरु के कृपा से, बुझलियै? तऽ गुणगान हम नहि गायब। गयबै की जे कबुला करबै से नहि करबै। शुरू करू। जागा जागा महादेव बोले। जा आ? बोला हरा हरा महादेव। जागा जाग महादेव, जाग महादेव, जाग जाग महादेव, जाग महादेव, हम गुरु महादेव, हमर गुरु महादेव, जाग जाग महादेव। ए महादेव जागत के नहीं जागत वो हमरा नहीं पता, लेकिन हम जाय गेल छी ताडव करे लागो हम सोचे। ल ल त माइक मुहे फोड़ देबै हन बरियतिया के। कनका देर महाराज, कनका देर रुकू ना। हारा भोला हारा भोला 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 हरा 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 भोइबा हरा शिवा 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 हरा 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 भोला हरा भोला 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 हरा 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 भोला हरा भोला। रे उठ उठ चल बियाह शादी नहीं होतै, अहाँ सब गीत गाओ चली हम सब। कौन ढंग का मुंह में कपार झाड़ देबै हम। बैठो ना, सिर्फ चर्चा बेर में एना होइ है। तऽ एकटा बात कहू तऽ अहाँ सब बियाह करबै ला आइली कि सिर्फ चर्चा करबै ला आइली? बियाह करेबे, लेकिन जे कारण से बियाह होई है हाँ। ओकरो तो करऽ पड़लै ना। नहीं, दिन में बियाह करब राति में कैला करबे भाई? सुनू ना, बिसरि गेलै काम काज के घर तक दिने ने कऽ लेबै। रात में शिव चर्चा कलू आ दिन में बियाह करा देबै। यहाँ बाजा वाला के हम अपन कर्तव्य नहि करू। हे, कथी करतब है यार? यार बताइ, छोड़ दे। बाय नहीं करबे तऽ बान्हि कऽ करबे, बुझलियै? बान्हि कऽ करबै। कथी है? बान्हि के बियाह। रे भाई रे अये कोनो इज्जत ना हो, आराम से बैठ जा। बैसो। बैठू ना। भाई कौन चाल फंस गेली? मंग मेहरा लीडर, मंग मेहरा लीडर। अच्छा शांत भऽ जा बरियाती सब। आ यहाँ सब सुनू, बुझलियै? धर्मक चीज है, सुनक चाही, हाँ। कहक चाही, बुझलियै? जम्मे गोरा शांत भऽ जाओ, कनके कनके बात है, गुरु के भजन कऽ लै छी। सब से अथी गुरु बहिना, गुरु भाई, गुरु बाबा सब चरण कमल में प्रणाम करै छी। यो महाराज यो सब बड़ा से ओ घाई है। उठि जेतै देख ना, माइक में कहै छै अहाँ बैठ। यारे धर्म का खुजल सकुलिया है शिष्या नाम लिखवाला, धर्म का खुजल सकुलिया है शिष्या नाम लिखवाला। यो दुल्हन वाला के नाम लिखवा दियो। जय हो गुरु महाराज की जय हो, शिव गुरु की हाँ जय हो। पहिले कंगन बान्हला, ई अपन कथी कहैए शिव गुरु के चर्चा केला, तकरा दया मांगला, दया मांगला। ई सब होइए सब गुरु आ भाई एक गुरु से बहिन आठ सबके। बाजी, एक से आठ बाजी नमः शिवाय, नमः नमः शिवाय, कंगन पेन बड़ी है। रुद्राक्ष के माला में 1 से 8 बाजी, रुद्राक्ष नहीं तो और में गिन के प्रभु के लीला है, बुझलियै? गुरु के लीला है तो सब गुरु ओते हमहू सब जानै छी, बुझली ना? शिव चर्चा हमहू सब करै छी, लेकिन सोमवार पर नहीं। हे गोर लाग के कहै छी, पहिले माला फेर करबाओ। लिए लिए चल ला ओ बिया भाग गेलै शिव चर्चा। बियाह के गीत बजाओ, एकदम डांस। चल किताब या माला फेर के कर। करी के रख। सोमवार करा दियो आ तो डांस कर। माला फेर करू, पहिन के माला फेर कर। माला फेर करू। कर हमहू आयल छी तऽ देख लै अपन छी। पूजा ओहो करलू ना। नहीं भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै, करा लिअ ना है, करा लिअ। रे पार्टनर छै, रुक आबि गेली हम। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, चार दुल्हा में बारका कमाल सखिया, चार दुल ताली बजैया बारका कमाल सखिया।